लोक के रहै छै। ऐ ऐ, की भेलो गे, की भेलो? बाहो रानी, खाली दूध चिरै ले होइया, एक बट्टा दूध भात खाइ ले होइया। आँ, चल, ले धर, ले धर। आगा, मारे ना गे। धोती खोल के धोती काम नहि करबै तऽ ओहिना दूध गाय के जे उठौना आबै छै ओहिना आबै छै। एक बट्टा का भात ओहिना आबै छै। धर पकड़, पकड़ झाड़ू, मार झाड़ू, झाड़ू, झाड़ू। एना नहि, एना कऽ बाहर बसना, बाहर बसना, बाहर बसना, बाहर बसना। हमरा माय के तऽ लागै छै धोतिया के मुर्गी उठि गेलै। की भेलै एकरा? कथी भेलै? हाँ? कथी भेलै से पुछियौ ने, कथी भेलै? जतऽ जाइ छियै ततऽ कथी लए ने जाइ छियै माथा चढ़ा कऽ? हाँ? जे हमरा के हमरा लग छोड़ कऽ जाइ छियै, हमरा करेजा पर। तोरा टीस किया मारै छौ? अकर घर नहि छी? हैं? तऽ घर छै तऽ कपार पर के लादि दियौ आ कपार पर के लाद दियौ। देख हमरा नहि ममिया, छोड़ कऽ जाउ। बच्चा पर एना नहि कयल कर। जाय दिन छौड़ा के नहि कहै छौ ताहि दिन, बुझले? तऽ की करलक, की करलक छौड़ा? आ की करऽ लए कहै छलियै एकरा के? जे हल एकरे एकरे ना, पोसलै। की करऽ लए के कहै छलियै? झाड़ू लगाबऽ लए? हाँ, तऽ कहबै हैं? की? तोरा बाप के नौकर छौ? बाप के ना, ओकरा बाप के नौकर। इतना बड़का बच्चा तोरा झाड़ू लगा हमरा देतौ? बापक नौकर में हम एलियै हन। एक बट्टा के देखल गाय के दूध उठौना आबै छै। बाबू ना हमर, चुप रह। एक बट्टा के गाय के उठौना पीते दूध। एगो औरत छै, औरत छै। औरत छियै तऽ हम अपना बेटा बेटी ले छी। हाँ? ये धाना सौतिन के धिया धाना पुता के नहि कोख से छियै। भेला बा ना तब तुलबुल तुलबुल कैले छै। किया नहि भऽ है? जतौ तऽ तू हंसुआ लेबी, गांव के लोग के छोपै चलबै। गाँव लोग के तऽ नहि छोपबै, लेकिन ओहि सौतिन के जे बेटी हमरा करेज पर फेर बैठल कहि रहल छै, छियौ। ओकरा बारहन से जरूर फेर भऽ कहि रहल छौ, हमर लड़की के नहि तारी, नहि तऽ हमरा से पूरा किछु नहि होतौ। तारबै ना सौतिन गेलै तऽ नेने जेतै रे ना अपना बेटी चुप रह के। बाबू ना। हाँ? कि हमरा ला छोड़ के गेलै? बचिया, एक मिनट ला अंगना में से निकलै छी तऽ ई बच्चा के हमरा लीलो कऽ के धेने रहै। लऽ कऽ जो। दुष्टा, ई भाई हमरा बाप लग कटनी तऽ भाड़ा खोजि ने तऽ देबै। बाप के तोरा हम कुकुर सब मुंह में मुतरा देबो। हमरा बाप भाई के गार नहि देल करू, से कहि देलियो। झाड़ू लगा देखा छौ, देखा छौ, गाय सुनै छी आइ धोछिया। भीड़ी तऽ तू भीड़ी तऽ हाँ भीड़ी भागो ने तऽ देखै छौ, झाड़ू झाँटि देबै तो। अपना भतीजा भतीजी के झाटिए, भाई बाप के झाटिए। हम अपना भतीजा ककरा भतीजी के झटबही? कथी लए झाँटबै? देखै छी हमरा ये भतीजा निकल छी, तोरा बियाह कर ललकौ कि एकर माय बनबही, तू एकर दुश्मन बनल जाइ छही। गे हाँ? अनकर जनमल के अपन बच्चा बच्चा होइ छै। फिरी ना, अपन बच्चा बच्चा होइ छै। हाँ? अपना कोख से जनमेबै ना तकरा देखिए सोना के हिरुल्ला। यहो यहो आइ धोची ना के, ना आइ धोची के अकरो चप्पल मानबही ना, रहिबो। अकरो मानबही ना तऽ बियाह दान होतै, थोंगा लेके आतन तऽ जोहार दऽ देतौ तोरा एहन। गे अनकर जनमल बाबू कखनो नमर अपन चुप नहि होइ छै, अपन जनमल अपन होइ छै, बुझली? एहि दुनिया में ने ककरो साथ एने एने मम्मी लग जाबे मरता तऽ मुंह में आग नहीं दी है तो। गे ओकरे एकरा आगि मुंह में आग नहीं दी ओकरे हम बैठल रहबै, ओकरे आगि लग। कहीं अपने आए ना जनमा लेबै। ए नहीं भगवान सुन, तू टीटी ही दूटा की भेलै बेटी की भऽ गै? जेतौ तऽ की करबै तू? कथी कहला भऽ हाँ? एकरा खियाबै छौ पियाबै छौ ना काहे के ई झाड़ू लगतै? कथी सिखबै छियै, सिखबै बच्चा छियै? झाड़ू लगबै वाला है। देखियौ ने, हरदम केतनो मानना करै छियै तैयो हरदम बाड़ी में काज कर। जा जा ना मम्मी लग ले जाइ छौ बाबू ने। ल जाय दूरा दिसन कन घुमा दीजो। बाबू बाबा हमे नहीं रहब अहाँके घर में, हमरा दो आबू लैहर के। कथी होलो जे? केतनो अहाँ बेटा बेटी के मानैत रहै छी तैयो ई बुढ़िया जेने से आबैया तेने से हमरा कहै छै सतवा में छी, सतवा में छी, ई करै छै। हमरा अपना नहि ज्ञान छै जे ठोबर बच्चा के हम कहबै झाड़ू लगाबै लए। आँय, ओते मानै छियै अहाँ एहि बेटी के तैयो हमरा गारि दैत रहै छै हरदम। फोन के कराबे है? हमर माय के आबै छै। भरि दिन में माय 75 बेर फोन करते रहो। नहि उठेलियै वएह लए फोन करै छै। देखिए अभी बच्चा है, वो काम कर, काज करे वाला नहीं है। अब ओकरा पढ़े भी लिखे भी, स्कूल भेज भी, ट्यूशन धर भी, तो ओकरा झाड़ू पोछा लगबी ओकरा से? अहाँ कहू जे कहियो अहाँ देखलियै हन जे हम ओहि बच्चाके कुभेलना केलियै हन? नहीं, से तो आइ तक नहीं हम देखलहुँ हन। आँय, ओहि बच्चाके हम अपना मायसँ बढ़ि कऽ बेसी ओकरा मानै छी। हमरा कोइके अखन बाल बच्चा नहि भेल, हम नहि बुझै छियै ओकर माय मरि गेलै, हम ओकर माय छी। ओकरा मायवला दर्जा हम देबै तब तऽ ओ काल्हि हमरा बेटीवला दर्जा देतै। आ तब जखन जेने से आबैया तेने से अहाँके माय हमरा पर 4 गो सुना कऽ चलि जाइया उल्टा सीधा। अरे ओ ओनाहिते है, बूढ़ पुरान भेलै तऽ होय, साउस माय कथी ला होय? 2-4 गो बात कहि देलकै तऽ की भऽ गेलै? ओहिसँ लोक बुरा मानतै? एक राति देखियौ, एक राति अहाँके कानि जाइ छै तऽ कहै छै तू मारली हन तें कानै अहाँ छी। से हम बियाह एहि दुआरे केलहुँ कि बच्चाके कमसँ कम छत्र छायामे, बच्चा अहाँके छत्र छायामे रहतै। कम से कम माय मरि गेलै, अपन माय मरि गेलै, तऽ अहाँके कम से कम तऽ माय समझिके ओ जिन्दा रहतै, सबूर करतै, संतोष करतै। ताहि दुआरे अहाँके बियाह कऽ के लेलहुँ हँ। हम बुझै छियै ओ बात, ताहि दुआरे ने बच्चाके दुलार प्यार सब दऽ रहल छियै। हमे सब रङ्गके सब चीज सिखबै छी। अहाँके माय जे यऽ ने, और हाँ। हमरा ऊपर आबि कऽ हरदम उल्टा सीधा बाजि कऽ चलि जाइए, हमरा ई बर्दाश्त नहि हैत। और हाँ, एते हम कहै छी बेर बेर जे ओकरा कहियो सौतेली एकरा माँ भूख के अथी लागलै, नहि खुआ होय दे। देबै, ऐ। हमेशा अपन माय के तरह अथी एकरा करबै। भूख लागल है, भूख लागल, खुआ दे। जाओ। देखै छै बुझे ला कहै छै, भूख ले घूमतै। जा। बेटी। ठीक है, खाना खिया दे, घर में लो जा। खा खाना के खिया दूरा दे, पर आइया खा के। खाना खिया दे, जाओ। जाइ छियै टोला पर, बहुत दिन गेला भऽ गेलै। काकी, कतऽ जाइ छथिन? जाइ छी कनि काज से। कहू ने, की हाल समाचार? ठीक छै। ई ठीक छथिन? हँ, ठीक छी। आओर हाल खबर कहू, केना केना रहै छै? नीके छी, की रहतै। तऽ कनिया मानदान करै छनि? कनिया हमरा तऽ केस माथ कैये दै छै, जे हुअके चाही से करै छै। लेकिन जानै छियै, जकरा अन्दर खूबी रहै छै, कनि बखूबियो रहै छै की। हँ, ई तऽ हर गुण की अपगुण हर करबै आदमी के पास छै। तऽ की केना आरो पानि तानि भरि दै छनि नहाय लए से हँ, सब ई सब सब? किछु, सब किछु नीके छी। अच्छा। लेकिन कहबे कैली आओर की छै एना जे किया सोच बजै के छथिन? बेटा के बियाह केलियै से हमरा पूरा नहि भेल। किया, की भेलनि? देखियौ, जकर घरवाली मरि जाइ छै, ओ दोसर बियाह तब करै छै जब ओकरा धिया पुता के कोनो देखे वाला नहि। हँ हँ की इएह लए करै छै ने कि घर मे एकटा घरनी भऽ जाय, धिया पुता के माय जकाँ बूझे, हँ, एगो आदमी बच्चा जकाँ हुए बूझे घरमे। माय। तऽ से होइ छै। वएह सोच के कैलियै बेटा के बियाह मंगला के, लेकिन ई पुतोह हमर ओहन नहि भेलै। हँ, तऽ कैला बदमाशी करै हम छनि कहै से? छी कनिया हमरे केस माथू नहि करितियै, लेकिन ओहि बच्चाके देखरेख नीक से करितियै। अहीं कहू, ओ बच्चा अखन झाड़ू पोछा लगाबऽ वाला छै, ओकरा अङ्गना घर बाहर वाला कहै छै। देखियौ तऽ ओकरा चूल्हा नीपऽ ला कहतै, ई सब ओकरा से हुअ वाला छै? 2-2.5 साल के बच्चा छै। तऽ 2-2.5 साल के बच्चा की बुझै छै अभी से? जबरदस्त अङ्गना घर यऽ। बहारि छौड़ा के देतै। नहि कहै छियै जे घर में दोसरे टंटा हुअ लगतै, अहाँ तऽ बुझते छी। हँ, मारतै पीटतै, किया तऽ ओकर तऽ बच्चा छै। कि से बच्चा पहिले छी आ की सोच कहतै, हम की सोच के बियाह दान कैली आ की भऽ आ गेल। की भऽ गेल। हँ, तऽ ई दिल के बात दिले में रखै छी, बुझलियै? की करथिन, बुझा बच्चा- समझा आब कै दिहथिन। घड़ी हम अंगना में बैसल रहब? ई क्या घड़ी रहथिन? बाहर के काम फेर के करतै से पहिले कहिनो कहू। देर ला बाहर निकल ही पड़ै छै आ करेजा डोलैत रहैया कि बच्चा के की करत, नहि करत। जँ एते दशा करै छै तऽ हँ, करेजा तऽ नहि की डोलतै? करतै? लेकिन समझा बुझा दिहथिन, की करथिन कते से समझैयै पहिले बुझै कहथुन। एते कहै छियै कि अपना कोके जनमल जनमल होइ छै, दोसर के कोके जनमल के बुझि लेबै तऽ नहि होतै तऽ जान। बुझतै नहि, केना नहि बुझतै? अनको बच्चा बच्चा होइ छै। रोड पर बच्चा वएह के देखै से तऽ लोग उठा लै छै। उठा लै छै। से पहिले कहथुन। लेकिन देखू हे, ई बात अहाँके कहि देली, हम ककरो नहि कहै छी, अहाँके अपन जान के कहली, ककरो कहबै नहि। एहन कह चुंगली जकाँ सब भर गाँव कऽ देबै। देखथुन, एहन बात नहि बाजल करू। बुझलखिन, ककरा कहि देलियै ने कोनो बात से पहिले कहत। एते बात कहलखिन हँ? अहाँके पेट में भात पचि जाइए, बाते नहि पचे तै लए देखथुन, कहलियै। फेर एहन बात, खराब बात नहि बाजल करत, बुझलखिन? एहि पर हिनका से हमरा झगड़ा भऽ जाय तऽ कहथिन हर बात में कनिया तऽ हमरा झगड़ा से भऽ लड़ैत जाइए तऽ रहै की? हाँ, छी। झगड़ा करत तऽ हम छोड़ आँय? देब। हम छोड़ देब? नहि फालतू कहै। बात नहि बाजल करो से कहि दै छियन। नहि तऽ की करब? हमरा झटा धऽ के मारब? झोटा धऽ के आँय? नहि मारब। झोटा धऽ के मारब? फालतू बात एहि दुआरे नहि कहै छै बजला, हम बड़ चुगली हिनका चुगली देखा दै छियै। छीता हिनका से बेसी नहि, चुगली की छीता कम? कहलियै। आँय? चुगली छीता अपन जान के कहलियै। कोनो बात कहि देलियै, अपन कहलियै जान कि के अंगना घर में ककरो नहि कहबै। एहन बात हमरा नहि कहल करू, अपन जान के कहै छी। चुगली एहन छीता, बात नहि चुगली सुनै नहि छी, कहू। चुगली चुगली फेर करतै। खबरदार खुद अपना चुगली कऽ रहल छी। आँय? अगर हम ककरो मुँह से करै सुनि छी। लेब कि सुनि एना एना लेब, करै चुगली छथि कहै तऽ। छला तऽ अहाँ बुझि हँ, राखब। तऽ अहूँ बुझि लेबै, हम रहती तऽ नहि बजती, पेटेमे राखती। नहि कहबन लोकके, कहा दिन भरि गाममे लोकके जाइ छियै जना दै लए। ई बुढ़िया कथी बुझै छै अपना आपके जे हम बड़ काबिल छी? छुछुरी। हाँ। हरदम कहत कोनो बाजार बात कहि जइहे देत ने? आ कहत कि जे नहि बाजै लए, नहि बाजै लए, तब कहत चुगली की छै। भेल? काका। हाँ। गोर लागै छियन। हाँ, खूब खुश रह। आ किया ई जे छै से डाइन जकाँ जे छै से भन भनाइत जाइ छ? देखथुन, डाइन जकाँ नहि भन भनाइ छी। हाँ। ई ललिया नहि छन? ललिया ओ मंगला के माय? हाँ, मंगला के माय। हाँ। ओ कोनो बात कहि देतन, बुझलखिन? हाँ। पुतोहके बारेमे। हाँ। आ की कहतन जे अहाँ भरि गाम नहि कह देबै, अहाँ चुगली छी। तऽ बुझै छै हम चुगली छी तऽ हमरा कहै है कैला से पहिले कहत। आ दोसर के बदनाम करैत रहै छै हरदम सब चीज में। पुतोह के बारे में? हाँ, पुतोह के बारे में। ओ की? बच्चा, अरे ओ बच्चा नहि छै? हाँ हाँ, मंगला के तऽ दोसर बियाह केलकै। हाँ, दोसर बियाह केलकै। हाँ। तऽ ओ बच्चा जे छै से ओहि बच्चा के कहाँ दिन कनिया कहै छै घर बहारै लए, अंगना बहारै लए, बर्तन धोइ लए, ओतबी टा बच्चा के। हे, ओतबी टा तखने बच्चा छै। हैं, अखन की 3 साल की 4 साल नहि भेल हेतै, 1-2 साल के हेतै, तकरा कतौ कहतै बर्तन बासन माजै लए आओर घर बहारै लए? तऽ बच्चा के सिखेतै ने? है। सिखेतै ने केना? पकड़ि के होया जेना ओ। है, ओते छोट केहन बच्चा के बात ए करै छियै? छोट केना? बच्चे से सिखेतै तब ने हेतै ज्ञान। ए, है, अहूँ बुझाइए तोरा घसकि तऽ आओर गेलियै। सठिया गेलै। हाँ, ई हैं? घसकि गेलखिन हम छुछुरी कथी बौआ। सठिया गे? तऽ की भेलै से से कहै छै एना एना हमर पुतोह करैया से अहाँ कतौ नहि कहबै। कहथुन पहिले हमरा कोन जरूरी है, हम भरि गाम ओकरे जकाँ आगि लगेने फिरै छी। आगि लगबै छियै तैं कहैया। देखियौ झूठ नहि बाजल करू, ककरा आगि लगा देलियै हन से पहिले? अहाँ सौंसे घरमे आगि एम्हर लगा से एम्हर देलियै? कहने फिरै छियै। लुबली नाम किया छै चुगली? तऽ चुगली नाम छै तऽ अहाँ घरमे आगि लगा देलियै हन जाकऽ? तें ने लगबै छै तें ने। हमरा कहै छी। देखियौ देखियौ लड़ियौ नहि। लड़ै नहि छै, ई बात केहन लड़ियौ नहि, हम सुनू ने। सुनत ने काका, जान तऽ कथी काका छथिन आ बात केहन बजै छथिन। हम जात नहि एतनी गो छै, बुधिमे कम छी हम। तऽ बुधिमे नाम कम छियै तऽ हमरा चुगली किया कहै छी? सब पहिले कहू, अहाँके घरमे तऽ नहि आगि लगेली हन? चुगली एहि दुआरे कहै छी, सौंसे कहने फिरै छियै प्रचार, तें। प्रचार की केने फिरै छी? तऽ जब ओ बुझै छै जे ओहन छै तऽ हमरा ओ बात नहि कहू। देखथुन काका, जब ओ कहतै जे कनिया अहाँके ई बात हम कहली हन, अहाँ नहि बाजब कि बाजब, तहन हम ककरो नहि कहितियै, लेकिन जब कहलकै हन नहि बाजबै तऽ हम भरि गाम आगि लगा देबै। लगेबै देखियौ नहि? कनिया। भरि गाम लगेबै तऽ पिटबो करब। क्या पीटत तऽ छोड़ि देबै, ओकरो हम चूरि देबै बढ़िआँ से। आ देखियौ- हम नहि लड़ल करू एहिके बदलामे से। किया नहि लड़ल करू? आ किया देखियौ लड़ब? सुनू ने कनिया, बड अहाँ जे छै हुनका कहथुन ने चुप होइ लए, ओ कैला बजै छनि? अरे ई जे बजै छै से नीके बजै छ, तोँ कतौ कतौ कोनो बात बजैत हेबहक तें ने ओ कहलकह हैं। तऽ नहि बजै छियै तब तऽ लोक कहै छै, आब जब कहै छै तऽ बजबै, बदनामे छी तऽ बढ़िआँ से बदनाम है, भरि गाम नहि, आगि लगेबै तब सबके लोक कहबै। तोरा नाम जे देने छ ने, हँ, ताहि लऽ कऽ कहलकह। हँ भरि गाँव नाम लगेतै हाँ। तऽ मारियो खेतै ने। तऽ जे मारतै ओकरा छोड़ि देबै हम? मारि खेतै। अहाँ उचित वक्ता बजै छियै, पंचायती करै अच्छा छियै। जा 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 जा, तोरा से मुंह लगनाइ आ दिल्ली पैदल जानाइ बराबर हाँ, छै। जा तोरा हाँ, दिल्ली पैदल चल रे जाइ बौआ। छै। हाँ, चल। जे कहतै आगि लगबै के नाम, ओकरा घरमे आगि लगेबै नहि, अहाँके लगा कऽ छोड़ि देबै। कथी छियै? कहाँ गेल छली माय? गेल छली टोला पर, घर जाइ छी। तू केम्हर जाइ छी? हम जाइ छी अपन बाजार। बाजार जाइ छी? बौआ रे, अङ्गनामे तऽ किछु गप करऽ चाहै छी तोरा से, नहि कऽ पबै छी। की कह ने। मौगी रहै छौ तै। आब हमरा बुझाइए कि तोहर तेसरो बियाह करही पड़तौ तोरा। ई की तू की बजै छी? ठीके कहै छी। तेसर बियाह तू कथी लए करबी? किएकि मौगीके रंगत हमरा ठीक नहि लगै छै, जे सोचके बियाह दान केलियौ तोहर से हमरा नहि भेट रहल। तोरा तऽ हम पहिले ने कहने रहियौ कि हम शादी बियाह नहि करब। आँय, एकटा बेटी है, ओकरे मुँह कान देख के हम केना जिंदगी नहि जी लेब। करतै? आ बेटी छै एकटा, धिया पुता, ओकरा देखल हमसब जब तक जिंदा छी तब तके देखबौ ने। हाँ, तो सब दरखान रहै छै, एगो बेटीके बेटीके कहै छै देख रेखके लेल ओकरा माय चाही, तऽ हम तऽ ई सोचके केलियै कि माय माय होइ छै। हम की जाने गेलियै सतवा मायके शरापी छी ऊपरसँ भेटल कि कतबो ओकरा छाड़ि देबी तऽ ओ सतबे रहत। देखी, कखनो भी सौतेली माँ सौतेली हुई, अपन माय के दर्जा कभी नहीं दऽ सकी। आइ तू हमरा तेसर बियाह करबी, फेर काल्हि चौथा बियाह करबी, फेर पचमा बियाह करबी, सब माय तेहने होई। अपन कोइख से जन्मल रहे तब बड़ अपन हम बच्चा बुझै छी समझे। हमरा ओ तेल कुर नहि करे, केस माथ नहि करे, कोनो दिक्कत नहि, हम अपने भनसामे से काट के खा लेब, लेकिन ओहि बच्चा जकरा लेल बियाह कैली है तू, जकरा लेल माय आनलही है, ओकरा सुख भेटऽके चाही कि नहि भेटऽके चाही? रे सुख नहि देबही तो कमा के दै छै, भानस कऽ के तो दै छै, घरके काज ओ अपने ने कर। ओतना बड़ ठोपनी भरके बच्चाके कह पर कहा रहल छी। कहियो कहने छलियै ओ ओकरा कहै छी बारहन सोरहन करऽ ला? कही तऽ ओकरा नूरा देने रही चूल्ही नहीं, ओ चूल्ही हँसोता वाला बच्चा बुझाइ छौ तोरा? अब की करबी, हमरा तऽ कुछ समझ में नहि आबै, लेकिन आइ तक तऽ हम कहियो नहि देखलियै माय ओकरा। वएह ने, आइ तक ले कहबे नहि केलियै जे तोरा तू बुझबही। तऽ हम ठीक। हमरा बात पर तू भरोसो नहि करबै, लेकिन झूठ नहि कहै छियौ बौआ, तऽ अपन तू शपथ हमरा कहै छियौ। तू हमरा कहले ने, अब ई बात पर हम ध्यान रखबै ने, ओकरा कहियो हम देख लेलियै ने अपना आँखि से एते कान से। समझाबै छी कि कनि अपना कोखके जन्मल जन्मल होइ छै, आ इहो तऽ अहाँके सौतीनेके या अहीँके घरवालाके जन्मल यऽ ने, अपन मानतै तऽ नहि होतै? लोकके नहि होइ छै तऽ लोक बाल बच्चा खरीद के नहि लबै छै, गोद नहि लै छै, तऽ की ओकरा ओकरा पराया मानै छै, अपन नहि मानै छै? की करबी, खैर छोड़, ई सब दिमाग में लग। जहिया अपना आँखि से देख लेलियै तहिया देखियौ ओकरा काटि देबै, नहि तऽ घर से हम बाहर निकालि देबै। ओहन बहु हमरा नहि एकरा चाही। नीक जगह तू अपने समझो। हम एकरा सामने थक गेल छी समझा सम बुझा के, तू अपने समझाबऽ के जो समझो। अच्छा, आ ठीक। आ ना तऽ एहन कर, हम तेसरो बियाह के हम सोचै छी। नहि, अच्छा ठीक है, हम आबै छियै ने शाममे, लौटै छियै तकर बाद हम ओकरा समझेबै बढ़िआँ। सवेरे सकाल चलैया, समय बेर खराब छी। चुप ले तू, मुँह चिर गई। चुप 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 ले, चुप, चुप। अरे महारानी, झाड़ू इधर आ झाड़ू लगा के धर गया, ठीक छै? जब तक हम आइए तब तक आ नहीं जा झाड़ू लगा लो तब तक लोटी का चुप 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 लगा झाड़ू, झाड़ू लगा। ठीक जवाब देला तू। हाँ। की भेल चचा? गोर लागै छी। हाँ, खूब खुश रह। कहाँ जाइ छियै भनवनाइ ले? अरे भन भनाइत की जेबै? की भेल? हम कहै छियह ककरो घरमे किछु होइ छै। हाँ। तऽ तोरा ओहिमे टांग अड़बऽके कोन जरूरी कोई छ? जरूरी नहीं। आब ओ मंगला नहि छ? हाँ। तऽ मंगला बियाह केलकैए, नवकी कनिया एलैए आ एकटा बच्चा तऽ ओकरा पहिनेसँ छै, कनिया मरि गेलै। हाँ, ओ तऽ जानै छियै। हाँ, आब ओहि बच्चाके ओ कनिया बड़ दशा करै छै। तऽ मंगलाके माय जे छै से एक दिन ओ नहि छै चुगली, तकरा किछु कहलकै। हम अबै छलहुँ, मौगी हमरा भेँट भऽ गेल। अब बुझियौ ओकरा नीके बात हमर बेटा छुरछुरी कहलकै, हँ, कि अहाँ दोसरके घरके चुगली लगेबै तऽ लोग अहाँके कहबे लिअ। बाप रे बा, तकरा बाद तऽ जेना लगै छै ओकरा मिरचाइ छू देलकै। हमरो कहै छै ने। हैं? हाँ, से धिया सुनलही? देखिए सौंसे भाई लगा दिया ना आग। हाँ, से लगा बच्चा देलकै के- ने? सुनियौ ने चाचा, बच्चा के मारे झाड़ू उड़ू लगवाबे शायद बच्चा के। हमहूँ कहै छी, हम कहै जाय दियौ ने, किया अहाँ बुझै? हम कहै छी ओकरा परिवारके मामला छै, मैटर छै, ताहिमे हमरा टांग अड़बऽके कोन जरूरी हमरा कोन अछि? जरूरी? हैं? जाय दियौ ओकरा। हम जानते ओ किछु करतै तऽ मंगला छै ने समझदार, हैं, ओकर माय छै ने समझदार, हमरा ओ कहै छलै कहै बुझतै। लए, हम कहलियै हम किया कहबै? नीक केला। हमरा हे, नहि ओकरा करबै। चक्कर में नहीं पड़ी तू। नहीं, नहीं, हम जै किया दिन पड़ब? पड़ि जेबह ने तऽ तोरो नाम पूरा गाम में, हाँ, चुगली भऽ जेतह। हम नहि जाइ छियै कहै लए, हम सुनि लेलियै, हो गेल। हाँ, हमर अपना बेटा कहि तऽ देलकै। तेहन जवाब देलकै ने छुरछुरी हाँ। जे एकदम मुँहे छुरछुरी बंद भऽ जकाँ लागि गेलै ओकरा। मुँहे बंद हो गेल। मुँह बंद भऽ गेलै। चल बौआ, चल। जा। हाँ। एक मिश्रा के तू दीवानी। बाप रे बाप, गे थथरी थथरी, एना नहि रहै छै। हम तऽ तोरा से आरज भऽ गेल। तखन तऽ कहलियै बाहरे ला, बाहरे ला कहली तऽ नहि सुनली, नहि सुनली, नहि सुनली तू। ठाढ़ के ठाढ़ छै कतौ से ई थथरी खैहर। बाप रे बाप, जे मैं एहने सब बढ़ि रहौ तऽ मैं एहने सब बढ़ि रहौ। आ? बाप रे, एकरा हम की कर की कर की चुप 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 चुप। मम्मी के पास, मम्मी के पास रोन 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 रोन, मम्मी के पास पहुंचा दे। चल काम ना देखा, चल चल थरिया के खोले हुरता दूधे खाइत खेबो, बिस्कुटे खेबो। मैं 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 तो सारा पसैतो देला, मैं तो सारा पसैतो देला। भखी आ कोन क्या कर, किछु नहीं दिमाग काज करी। गए बच्चा के कथी मारै छी? हैं? देखियौ, खा नहि छै दूध भात। खाय नहि छै तोहर सब लक्षण नहि, सब लक्षण, सब लक्षण तोहर जनगत छै, सब लक्षण तोहर जनगत छै। तू हमरा बच्चा के मारे के प्लान बनल छै, हैं? तू की चाहै छी कि हमर बेटी मरि जाए तऽ तू खेल से रहू? ई हम की नहीं। तोरा से हम बियाह कऽ के दुआरे लेलियो कि हमर बेटी के माय भेट जेतै। अपन माय मरि गेलै तऽ कम से कम तू अपना माय के दर्जा देबही, हैं? आ तब तो हमरा बेटी के मारे के प्लान बनल छै। देखिए, सही समय पर नहीं दी तऽ ठोर दाब के मारि देती बेटी के हम, हैं? कहने रहियो ने तोरा, हाँ? नहीं ना, ई हमरा हरा नहीं शंखनी माय के बुझाइया। माय कहियो नहीं। हमरा कहियो नहीं माय के। निकल निकल तो हमरा घर से। जब हमरा बेटी के जब माइये नहीं मिलते तो हम तोरा रख के की करब? अपन शौक पूरा करे ला रखियो, हाँ? निकाल दे, निकाल। हमरा बेटी के अथी करे ला तोरा रखियो ताकि माय के ममता ओकरा मिले, लेकिन तोरा एहन माय तो रहने की बिन रहने की बात बराबर है। निकल तो हमरा घर से, निकल हमरा घर से। बेरी बेरी समझाबै छलियै गे अपन बच्चा। घुमा दे, घुमा दे। हाँ। अपने खिचड़ी बरका बच्चा चुप देखिए। चुप चुप। हम ही मम्मी छियो, हम ही पप्पा छियो, सब कुछ हम ही छियो, कोनो मम्मी नहीं हो। चल। ये सब सतमा में एक रंग नहीं होइ छै। तो तेसरो बियाह करबो, देखिए ई केहन कुली ना। हम बियाह शादी नहीं करब। हम अपने बेटिए के धऽ के रहबे, हम एकरे पढ़ाब लिखाब, हम सब कुछ एकरे मुंह देख के हम रहब। हम नहीं करब बियाह शादी। सब हो जाता है, ओकरे जगह खसाई चल।